प्रणाम नमस्कार गोर लागै छी। स्वागत अछि अहाँ सबके हमर नवका ब्लॉग में। और आइ अपना सब चलबै महाकुंभ प्रयाग के लेल निकलबै। फिलहाल हम अखन ऑफिस में छी अपन, और आब ऑफिस से डायरेक्ट हम रेलवे स्टेशन के लेल निकले वाला छी। न्यू दिल्ली रेलवे स्टेशन से हमर गाड़ी अछि लगभग 10 बजे के करीब, तऽ हम निकले वाला छी। और जरूर अहाँ सब बनल रहू ई ब्लॉग में। बहुत सारा मस्ती हेतै, पूरा प्रयाग घुमायब, पूरा महाकुंभ घुमायब, दर्शन करायब और साथ में मस्ती तऽ चलैत रहतै अपन ब्लॉग के। बाकी वीडियो को लाइक कर लेब और रोज के छै। हाँ ये कर लो पहले। तऽ आब हम सब पहुँच गेलियै न्यू दिल्ली। तऽ मौसा भीड़ तऽ बहुत ज्यादा बुझा रहल यऽ। नहि नहि छै, भीड़ तऽ छैहे। लेकिन सब ट्रेन में अखन ज्यादा भीड़ छै। बढ़िया यऽ अपन सबके कनि लेट यऽ ट्रेन। और कते टाइम लागि जेतै एतऽसँ ओतऽ जाइमे प्रयागराज? 7 से 8 घंटा कम से कम। भोरेमे पहुँचायत, भोरे भोर। चलू, 7 बजे तक पहुँच जायब। तऽ उम्मीद अछि कि आरामसँ पहुँच जेबै। हँ हँ। चलू, देखियौ आब पहुँचलाके बाद। ट्रेन हमर आयल हन जाहिमे हमसब जायब ओ 10:30 बजे यऽ। बाकी अहूँ सब बनल रहू और आगेके सफर जे छै बिल्कुल देखायब अहाँ सबके। तऽ हमसब आब प्रयागराज पहुँच गेलियै भोरे भोरे। तऽ मौसी ट्रेनमे भीड़ नहि रहै बिल्कुल, बिल्कुल भीड़ नहि रहै। बस जकर जकर टिकट रहै ओ सब नीचामे सुति कऽ एलै। बाकी केहन रहल सफर? बहुत बढ़िया, मजा आयल। हिनको बुझै छियै सफर केहन रहल, मजा आयल? बहुत नीक रहल, बहुत मजा आयल। खालिए रहै ट्रेन लेकिन? हाँ खालिए रहै, ज्यादा भीड़ नहि रहै, सब आराम से सुति गेलै। दिक्कत नहि करू जकरा आबै छै। हाँ, अहाँ सबके अगर लागै कि भीड़ रहै छै नहि अयबाक यऽ तऽ बिल्कुल गलत छी। बिल्कुल आबू, बिल्कुल भीड़ नहि छै। देखियौ बिल्कुल भीड़ नहि छै। हम सब गोटे सुति के एलियै आरामसँ। ओ अलग बात छै नीचामे सुतलियै। अरे बड़े खतरनाक लोग हैं। देखियौ आब हमर सबके पूरा ग्रुप जे छै, देखियौ हमर सबके पूरा ग्रुप पहुँच गेल छै। आब हमसब एतऽसँ निकलबै। आगे हमरा नहि बुझल यऽ, अहूँ सब बनल रहू, हमरा मौसा मार्गदर्शन करथिन। बाकी कोनो दिक्कत नहि छै, भीड़ नहि ने रहै ज्यादा। नहि नहि, आराम से एलियै सब। जे जे आबऽ चाहै छै आबि सकै छै। तऽ अहाँ सब बिल्कुल आबू, अपन रिस्क पर आयब। और अगर नीचामे सुति कऽ नीक लागैए तऽ जरूर आयब। और अगर अहाँके लागैए कि अहाँके देह पर से केओ छलांग मारि कऽ चलि जाय, केओ पीच कऽ चलि जाय, तऽ जरूर अयबाक छै। अरे बड़े खतरनाक लोग हैं। देखियौ प्रयागराज स्टेशन पर उतरला के बाद लगभग 5 किलोमीटर के बाद चुंगी छै, और चुंगी से 1-1.5 किलोमीटर छै संगम घाट। मतलब टोटल अहाँके प्रयागराज स्टेशन से लगभग 6-6.5 किलोमीटर के करीब पड़त। हालांकि गाड़ी के सुविधा छै, लेकिन हम पैदल एलहुँ हँ कियाकि हमरा लोकेशन सब देखेबाक रहै, हमरा कनि और जानकारी सब इकट्ठा करैके रहै कि शौचालय के व्यवस्था सब केहन छै। तऽ सब किछु ठीक छै। हाँ, शौचालय बहुत ज़्यादा साफ नहि भेटत अहाँके, किछु किछु, लेकिन किछु किछु शौचालय साफ भेटत। और बहुत मतलब कम कम दूरी पर शौचालय सब छै। और रास्तों में गाड़ी सब चलै छै। 100 रुपये एक आदमी पर लेत, चुंगी घाट तक छोड़त, ओहिसँ आगू नहि लऽ कऽ जायत, ओतऽसँ अहाँके पैदले जाय पड़त। अखन तक जते हमरा पता चलि रहल यऽ, जते हम जानकारी लेलहुँ हँ। देखियौ एतऽ अहाँके बोर्ड देखाइए कनि कनि दूर पर संगम घाट, संगम घाट मार्ग के तरफ जाने के लिए। देखियौ नजर आबि रहल है अहाँके संगम जाने का मार्ग। तऽ हर कनि दूरी पर बोर्डो छै, केना जेबाक छै अहाँ सबके ओहो पता चलि जायत। ओना तऽ भीड़ काफी छै, तऽ ओ सब जाए रहल छथिन, तऽ सब अहाँ जा सकै छी। भीड़के साथ। मुदा आइ कम भीड़ छै, बड नीक छै कि कम भीड़ छै आइ। हँ, तऽ आब बस हमसब आगाँ बढ़ि रहल छी। अहाँ सबके बस इएह कहब कि जकरा धूलसँ एलर्जी यऽ, मास्क जरूर पहिरके आयब, कियाकि बहुत ज़्यादा धूल छै और भीड़ आइ ओना कम छै। हालाँकि अगर अहाँके संगमो घुमबाक या महाकुम्भोमे अयबाक या भीड़ो नहि एक्सपेक्ट करबै, तखन तऽ फेर आसपासके कोनो पोखरिमे जाके डुबकी लगा लिअ, भीड़ बिल्कुल नहि भेटत। कनि भीड़ छै लेकिन बहुत ज़्यादा नहि छै, तऽ ई नीक गप छै। चंदन कहाँ गेलै? हैया। जेना जेना करीब पहुँच रहल छै, ओना ओना भीड़ आओर ज़्यादा बढ़ि रहल छै। ओना आइ भीड़ एक्सपेक्टेड रहै, कियाकि शनि रविमे सब अपन छुट्टियो नहि बर्बाद करऽ चाहै छै तऽ आबि जाइ छै। तऽ एकर ई मतलब नहि छै कि एतबी भीड़ अहाँके वीक डेजमे मिलत। तऽ अहाँ सब अगर चाही तऽ वीक डेजमे आबि सकै छी और वीक डेजमे शायद एतेक भीड़ नहि रहत। मुदा नीक लागै छै चलैमे? निकलि रहल यऽ, चलैमे नीक लागै, लेकिन भीड़ कहाँ छै ज़्यादा, ओतेक ज़्यादा नहि छै भीड़। और भीड़ तऽ बड्ड छै और बुझलो नहि यऽ, बौआइतो छी। हालाँकि पूरा देखाइ छथिन, अहाँ सबके देखाइए शायद नहि, लेकिन बहुत अलग अलग रास्ता छै। जे आयब से एक दोसरके परिवारके हाथ पकड़िके चलब, कियाकि हराइके चांसेस रहै छै बहुत। मने धक्कामे धकलैत चलि जायब, पता नहि चलै छै। फाइनली हम सब बहुत मेहनत और मशक्कत के बाद आब पहुँच गेलहुँ हँ संगम घाट, संगम द्वार अहाँ सब देख सकै छियै। फाइनली ई द्वार हमरा सबके भेट गेल बहुत मेहनत और मशक्कत के बाद, बहुत देर तक मने अलग अलग घाट पर घुमला के बाद। आवाज सुनाई तो ये है, बड भीड़ छै। आप 155 अम्बा नंबर 155 संगम घाट पहुँच जाए, आप करें। बसंती देवी मथुरा की रहने वाली बसंती देवी, आप मेला क्षेत्र में जहाँ रहते हो, आप अम्बा नंबर 108 संगम घाट पहुँच जाए, वहाँ लोग कुछ आप इंतजार कर रहे हैं। फाइनली नहा तऽ लेलहुँ, मुदा भीड़ बहुत ज़्यादा छै, बहुत देख सकै छी। घाट तक पहुँचनाइ काफी मुश्किल है। रात में लागै छलै कि बहुत ज़्यादा भीड़ नहि छै, रास्तोमे ओतेक ज़्यादा भीड़ नहि रहै, लेकिन एतऽ देखियौ संगम घाट के तरफ जखन हमसब जाइ छलियै हँ तखन तऽ मतलब गाड़ी सब भेटै छलै हँ, लेकिन जखन वापस जा रहल छियै मतलब संगम घाट पर स्नान केलाके बाद जखन वापस जा रहल छी तखन गाड़ी घोड़ाके सुविधा नहि छै। पैदल जा सब पैदल जा रहल छथिन और काफ़ी तकलीफ छै। मतलब ई कनि हमरो अजीब लागल कि अखन किया नहि गाड़ी घोड़ाके सुविधा छै, तऽ ई कनि हैरानीजनक छै। बाकी भीड़ तऽ देखबे केलियै अहाँ सब, काफ़ी भीड़ रहै। मतलब शुरुआतमे हमरा लागल कि ज़्यादा भीड़ नहि हेतै, कियाकि प्रयागराज जखन उतरल रहूँ तऽ ज़्यादा भीड़ नहि रहै और जे लाइन लगा कऽ जाइतो छलखिन हँ लोक सब तखनो बहुत ज़्यादा भीड़ नहि रहै, जेनाकि अहाँ देखबो केलियै ब्लॉगके शुरुआतमे। लेकिन जखन हमसब पहुँचलियै घाट पर, बाल ई बड्ड ज़्यादा भीड़ रहै। तऽ अहाँ सबके इएह कहब कि आबू जरूर, सुविधा हर चीजके छै। एहन जे केओ झूठोके अहाँ सब लग एना जे झूठोके खबर सब सब फैलेने रहै कि खाना वाना के दिक्कत छै, खाना वाना नहि मिलै छै, एहन किछु नहि छै। खाना वाना सब मिलत, सब डेग डेग पर भेट जायत अहाँ सबके। हर सुविधा, शौचालय मिल जायत, खाना पीना मिल जायत, जेहो जरूरतमंद चीज छै, पानिसँ लऽ कऽ हर चीज। लेकिन गाड़ीके सुविधा अखन फिलहाल हमरो सबके नहि भेट रहल यऽ और प्रयागराज स्टेशन वापस हमसब जाइके तैयारीमे छी और पैदल चलि रहल छी। गाड़ीके सुविधा नहि छै, कोनो भी गाड़ी जे छै तैयार नहि भऽ रहल छै जाइके लेल, तऽ ई कनि पैदल जाय पड़तै। मजा नहीं आ रहा है। गप कि अगर बहुत गोटेके साथ ग्रुपमे आबि रहल छी अहाँ, बहुत ज़्यादा कन्फ्यूज होइवला छी, कियाकि हमर सबके ग्रुपके देखियौ आधा गोटे कहि रहल छथिन जे रहऽ दही ट्रेन, बससँ चल। की भेलै, की डिसाइड भऽ रहल छै? भऽ रहल छै बससँ जेबै, बससँ जेबै। आधा गोटे कहि रहल छथिन बससँ जेबै। अहाँ कथीसँ जा रहल छियै? गतिसँ जा रहल छी। सबके अलग अलग विमर्श, विचार विमर्श चलि रहल छै। केओ बससँ जेतै, केओ ट्रेनसँ जेतै। कैंसिल हेतै, की करबै, ट्रेन रह दियौ। तऽ अहाँ सब अगर बहुत गोटे संगे आबि रहल छी, 10-15 गोटे, तऽ कृपया पहिलेसँ डिसाइड कऽ के आयब, नहि तऽ एतऽ आबि कऽ एनाहिते हमरा सब जेना रास्ता पर एनाहिते ठाढ़ भऽ कऽ फेर डिस्कस करऽ पड़त कि बस स्टॉप जेबाक छै कि रेलवे स्टेशन जेबाक छै। तऽ प्लीज अहाँ सब आयब, पहिले डिसाइड कऽ लेब। अगर अकेले आबि रहल छी तऽ कोनो बात नहि, तखन तऽ जे मोन हैत से अहाँ अपन डिसीजन लऽ सकै छी। अब काल्हि एसी के टिकट भेलाके बावजूद जखन हमरा सबके सीट नहि भेटल रहए तखन वएह डरे जे छै, या फिर अहाँ कहि सकै छियै कि रेलवे स्टेशन पर एतेक भीड़ ज़्यादा रहै लाखोके संख्यामे, ओ देख कऽ हमसब बस केलहुँ और बस फिलहाल एखन ट्रैवल कऽ रहल छी। अखन ढाबा पर बस रुकल छी। भीड़ तऽ काफ़ी रहै और देखै छियै कखन तक दिल्ली पहुँचै छी। फिलहाल हमसब हमरा सबके डायरेक्ट दिल्लीके बस नहि मिलल, एतेक ज़्यादा दिक्कत चलि रहल छै ट्रैवलके। तऽ हमसब आगराके बस लेलियै हँ, आगरासँ फेर हमसब दिल्लीके बस लेबै। बाकी जे सब रिव्यूके बात करै छथिन तऽ हम इएह कहब कि जिनका हिम्मत अछि कि अहाँ सब ठीक ठाक ट्रैवल कऽ सकै छी या फिर महाकुम्भमे आबिकऽ अहाँके चलऽ पड़त। देखियौ हमहूँ सब एक्सपेक्ट केने रही कि बहुत ज़्यादा लम्बा नहि चलऽ पड़ै छै, लेकिन अहाँके जाय काल ही ट्रैवल मिलत, लेकिन I think चुंगी तक मिलत। ओहिके आगाँ अहाँके लागत कि 1-1.5 किलोमीटर छै, लेकिन ओ अहाँके कमसँ कम 3-4 किलोमीटर घुमायत। रास्ताके बहुत ज़्यादा घुमा देने छै और भीड़मे चलनाइ काफ़ी दिक्कत होइ छै, कियाकि अहाँ अपन पेससँ अपन रफ्तारसँ चलिओ नहि सकै छियै। मुदा फिर कुम्भ स्नानके बाद जे छै ओहिके बादो अहाँके एग्जिटोमे बहुत लम्बा सफर तक नहि मिलत ट्रैवल। हमरा सबके कोनो गाड़ी घोड़ा नहि मिलल, तऽ अपन रिस्क पर आबू। और जे बूढ़ बुजुर्ग छी जिनका दिक्कत छनि हुनका इएह रिक्वेस्ट करब कि फेर हेतै, अगर हिम्मत यऽ तऽ जरूर आबू। बाकी जे यंगस्टर सब छी जिनका अगर इच्छा यऽ, और छौड़ा सब होरमा अठैते छै, यंगस्टर सब तऽ केकर सुनै छै, तऽ अहाँ सब जरूर आबि सकै छी। मुदा हिम्मत अछि तखने आयब, कियाकि दिक्कत तऽ छै। तऽ फाइनली आब हमसब वापस दिल्ली पहुँच गेलहुँ हँ। बहुत मजा अयलै सफरमे, मजा अयलै ने अहाँके? एकदम एकदम बहुत बढ़िया, बहुत आसानी से सुविधा, नहाय का साधन, सरकार योगी सरकार के बहुत मेहरबानी छनि, धन्यवाद। अच्छा, देखै छियै सबके चेहरा पर जे छै खुशी अहाँके नजर आबि रहल यऽ, प्रयागराज स्नान कियाकि केलहुँ। सब एकदम खुशी खुशी एलखिन हन, कोनो दुविधा नहि भेलै, कोनो दिक्कत नहि भेलै। बाकी अहाँ सबके इएह रिक्वेस्ट रहत कि जिनकामे हिम्मत अछि आओर जे जाय चाहै छी बिल्कुल जाउ, जे कनि कमजोर छी या फेर जल्दी थाकि जाइ छी तऽ नहि जायब। हालाँकि मजेदार रहलै, ठीक छै। आब कनि मनि सफरमे अगर नहि रहतै ओतेक तऽ नहि बनै छै, बाकी बढ़िआँ रहलै सफर। मौसा दिक्कत तऽ भेलै कनि मनि, लेकिन लोक सबके की कहऽ चाहबै जे ओ सब जाय चाहै लोक छै? सबके इएह कहै लए चाहबनि, जो हमरा भाषामे बुझैत हेबै, कहै छै बाप जनम नहि खेलहुँ पान आ मुँह चियार नहि गेल परान। जँ बचि गेलहुँ तऽ अपना कपारे, आ जँ चलि एलहुँ नहि बचलहुँ तऽ बुझियौ ई पूर्वजके खराब रहै कमेलहा जे गंगा नहाय लए माथा देलैत गेलहुँ। बुझि गेलियै ने? सीधा सीधा कहै छै कि बुझे गेलियै अहाँ सब। बाकी चलू आब इजाजत दिअ, हमहूँ घर पहुँचैवला छी बहुत जल्द, आओर तकर बाद कनि रेस्ट करबै, तकर बाद फेर हमरा कतहु निकलैके यऽ एगो इवेंटमे, तऽ ओहो इवेंटके हम कवर करैके प्रयास करब। बाकी एखन आब इजाजत दिअ, वएह वापस कऽ वीडियोके लाइक कऽ के चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। फेर भेंट हेतै अगिला व्लॉगमे, ताबे तकके लेल जे इच्छा यऽ अहाँके से करू।